सब दिन होत नए की समाना, सब दिन होत नए की समाना, सब दिन होत नए की समाना, सब दिन होत नए की भोसिया के बेटी बाबूजी राखब अपन बेटी के है हम एकरा नहीं रखबनि हम है नमहर हाँ हाँ जे हमरा बेटी के ना कऽ के ठेल देलू से कथी ले यौ केना ठेलबै कथी ले हम? केना ठेलबै आय हमरा तऽ यहाँ जे गला में जे ढोल बांधि देलक फुटला हा ढोल आ तकरा हम अखन तक बजा रहली हन का बाबू हे नमहर जे भऽ गेल से भऽ गेल आब जे चाहबै कुछो करे के लिए से होय न देब कि नो से केना हो से केना हो आइयो दहेज हम ने लेके मतलब कथी जे अलबटा मौगी हमरा गला में बांधि देब हमर अलबटा बेटी मौगी अलबटा अलबटा नहीं अलबटा छले तऽ ओकरा सैत के रखती अहाँ सैत के? अरे अरे- कथी अहाँ उल्लुक पुल्लुक रे चल निकाल हमरा अंगना से पाँच उल्लुक पाँच पुल्लुक गो मारे मौगी लायक। एकरा पकड़लक हन तब जाके ई साड़ी पेरलक हन आय हमर बाबू वाला पैंट छलै पेर लेने बाबू वाला पैंट दोरिया पैंट छलै पेर लेने बुझलियै आय ये छिचा बिचा भेलै कनिया मनिया के रुक जा ई रुक छिचा जाओ बिचा वहाँ से बाद में बात करब गाय की सुनने छो ना महान के मुंह से बाबू ई तो हमरा मारे देखियौ देखियौ से के छौड़ा कहतै रे इतने नहि जखनी तक नहीं हमला बह पोता तो या बह पोता बुझौ ता गाय किया तू ओना कहै छी से लगतो तोहर आय आ तब तू से के कहबी रौ आ बौहक पोता कभी गाय किया दै छी तू ई छोला छोला के बापा हमरा मारत रहे घर मार गे मार दे खाइला सुनलियै अखनी गाय तोरा की समझाने छलै तोरा आय की समझाने छलियौ से सासुर में जइहा तऽ नीक से रहिहा चालि व्यवहार नीक केने रहिहा आ तब तू ओना तरह के बात करबी तऽ तोरा की करतौ यौ अहाँके नीक नहि होतै अहाँके कीड़ा फड़तै पिल्लू फड़तै अहाँके देह में अहाँ हल्ला नहि करू जब बताइए पगलिया बेटी से बियाह करवा देली हमरा हल्ला नहि करू हल्ला नहि करू गला में जबरदस्ती बांध देली बैसू देखला ना उठे के लू एने बैठे बे देख लियो देखियो बे किरदान देख लियो उठ आय उठ मारबो नमान की बैठता ये आई नमान उठाउ ना नमान के बैसे की ना नमान बैसू देखू कतनो कुछो करब हम ई लड़की के हम नहीं रखब बुझलो की बुझलो ठंडा दिमाग से काम नहीं लिअ। नहीं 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 आहा। हम एकरा बहु बना के नहीं रखबै आब बैसू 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 बहुत भऽ गेल हद पार कऽ देलक अभी देखी देख देखलियै गए हे अल बटही गए गए बटही हाँ गए तू ओना किया करे छ हमरा तू ना पैसा दिला तो ओकरा कैला पैसा दे ना हम दुआ देखा जे तू हमर नाक रे अहिना में डर के हमरा हड्डी छिटका दी देखलियै कि नहीं देखलियै ओना नहीं करे है कन तू बात किया ना मजर करे छ हाँ? पति परमेश्वर के रूप होए कन ओकरा पूजा कैल जाए कन मारल नहीं जाए कन अकार नहीं जाए जाए देखियो देखियो ना धोवाई है हम तोहरा पिटिया तो गुआ बाप दिए हो सर। कन। आय हम पिटिया गुआ दिए तू चैन से बैठ। बाप रे बाप कल हम पोखरी रहते लग में डूब के मर जेती हम मर जेती डूब के पोखरी कथी में ला मारब नमहान कथी ला अतः बैठ ऐसा बैठू है तब बैठू ठंडा दिमाग से काम लिया ठंडा दिमाग इधर कोथी ठंडा दिमाग से काज रुआ है कहू देखियो नमहान गला में फांस लगा देली हमरा गला में फांस आब ओहने भऽ गेलै तऽ ओकरा की भगा देबै की की मारि हम देबै सपना देखने रही जब बाऊ के काना में हाथ में हाथ जे है फंसा के बाजार घूमती आय रंग बिरंग के कहै चीज छी बाबा? खुआबती की कहै अभी छी? उ लायक है हमरा तऽ कहलो ने जाय है अहाँके हम अपन दुख जब ई छोटे छलै हमर बेटी तब एकर माय गुजरि गेलै एकरा कोइ नहि लाल प्यार देलकै कोइ नहि आलन पालन केलकै आ ताहिके कारण ई दुलारे रबसि गेलै हन एहि दुलारे छिड़ियाइ है कन तऽ आब ओना नहि करियौ नमहान नहि करियौ आब जे मिल गेल तकरा राखू अहाँ बुझि गेलियै आइयो लोकके लोटा रहै फूटल तऽ की ओकरा फेक दै यौ आँय की ओकरा अदली बदली कऽ के हटा दै कन आँय अहेँ कहू तऽ ढोल रहै फूटल तऽ ओकरा छड़ाबै कि नहि ठीक से अहाँ की कहै के मतलब आइयो फुटला ढोल के छड़ा के हम फेर से घर में रखियै आइ की करबै नमहान बैसू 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 ओते कथी लए पिनकै छी अहाँ अरे कतनो कुछो करबै अहाँ के बेटी सही हुए वाला नहीं है देख देख ओ भगवान गे देखियौ, उठना देखियौ, गे लक्षण उठना लक्षण देख लियौ बैठ बेटा छेका पर क्या तू बैठतै तो जब अत्ता ना करे छ तो ओतऽ तऽ और करे देबी आय तू उठना ओ आराम से बैसना हम नमहान के समझाबै छी देख अहाँके हम गोर पकड़ै छी, अहाँ अपन बेटी बसात रखू, हम चलै छी। देखी ओना केना चलि अहाँ, अहाँ, अहाँ। अहाँ ओना केना चलि जेबै आँय? हम नहि राखब अहाँके बचिया के ना। अरे तो दम कऽ देलक। की बुझै छै आलू प्याज है यौ तऽ जा के दोकान में तऽ कथी यौ? आँय? कथी बुझै छै अहाँ? जकरा अहाँ मांग छोड़िए ओकरा छोड़ि के भागि जेबै अहाँ। रे मांग छुड़े से हम खड़े के बात कहली, क्लियर बात अहाँ बतेली अहाँ आँय? अरे नहि बतेली तऽ की भऽ गेलै? अहाँ तऽ जब केलियै तऽ बियाह ओकरा रखबै ने यौ, जिंदगी भरि साथ देबै कि नहि? लोक सब कहबो केलकै जे है चकवा खोर में जे केनो आदमी के ठीक कऽ दै है, ओतऽ पर गेलियै सुइया दिया लिए, कहाँ ठीक भेलै? देखा आँय? अकरा लकबा थोड़बे मारने है कान, उ तऽ लकबा मारने रहे तकरा जे ठीक होय कान। आँय, अकरा लकबा मारने है यौ। कुछो होय, हम अहाँके बचिया के नहीं राखब तऽ नहीं राखब। आइ से ससुर आ नमहर के रिश्ता खत्म। कहलियै। ओए नमहन, सुन लिया एगो गप, जाय से पहले एगो हमर गप सुन लिया। अहाँके जेबा के है तऽ जाओ, हम जाइ छी अखन बेटी के लऽ के थाना पर, आ तकर बाद अहाँके देखा दै छी। थाना पर? हाँ देखा दै छी अहाँके। जा। कुर्सी जब्ती नहीं करवा देलू, कोरो कोरो के नहीं पिटवा रे देलू तऽ ससुर हमरा से दामाद फेर के खाउ। बीच है, थाना किया बात जेतै? अहाँ आँय? देखैत रहू। चल के बेटी, चल जा दी। ससुर जी, रे ई बात थाना तक किया जेतै? ई बात के जे अंदरे अंदर खत्म कऽ लू ना। कोना खत्म कर लियौ? है चल है, उठ दाय उठ। जाओ जाओ नमहान साथे जाओ। कतऽ? देखा के दाय, नमहान साथे ओना नहीं करिहो, ओरिया के रही हो, घर बड़ कठिन से सासुर बेटी समझा लोग दियौ। बसे ही कौन बुझला? हाँ। एकर बाप बंगो पोता हमरा माले बे देखियौ देखियौ, हमरा बाबा के बहुत पोता कहि देलकै। ससुर जी हमरा के तऽ कहिते ना बाबा के कहि देलकै। उठा। ससुर के लोग बौहक पोता नहीं कहे, जनते हम तोहर बाबू छियो तने तो ऊ बाबू भेलो, बुझलही? हम लऽ जाइ छी, हम बैठबै। देखे देख देख। हम गई एकेटा छिट्टा है गई, अकरो हम बांध के हम राखै चल, चल। घास भूसा दुआरे जा। चल। जाओ और कतऽ जाके जाइ जा। छियै? गई अपना घर चल, जहाँ घर दुआर होता वहाँ पर। और या के लऽ जेबै चल। नहान। ठीक है ठीक है। जा जा, देखा देखा, हमर बेटी आब ओहन भइए गेलै तऽ नमहान के एहिमे गोस्सा पीत करेला से की हेतै? आँय, की हेतै? जब बेटी आयल बटा है के तऽ ओकरा ओरिया के रखतै ना, समझा बुझा के रखतै ना, आ से एलै नमहन माय वापस करै ला, ई की बुझै कर आलू प्याज दोकान के। चल जान के चपाल छ तू, आ जबरदस्ती हमरा माथा में आका जे है तू बथेल छ का जबरदस्ती माथा में। तो तोहर बाप कहलकै जे केस फौजदारी कऽ देबौ, ते दुआरे हम बात मारि देलियौ, लेकिन जे करू तोहर बाप से बात हम मानि लेबो गे। चल ना, तोरा हम आगे देखाबै छौ, चल चल। हथिया कहीं। कथी देखेबी तू? जबरदस्ती हमरा गला में कथी देखेबी? बथेल छै, गला में बन्हायल छै। मन में सोचने रही यही बतहिया खतहिया के हम छोड़ कऽ आ कोनो दोसर बियाह कऽ लीती, लेकिन फेर देखियो हमरा गला में आका बन्हा गेल। चल। ले चल ले, सुन ना। क्या की बात? सुन ना, हम पानी पीपो। पानी पीबी? हाँ, हमरा प्यास लगल, पानी अच्छा, ठीक है। पीबो। ठीक है, एतऽ बैठ एतऽ बैठ, हम पानि लेने अबै छियौ का। बैठ, ठीक हौ? हाँ। हले। चल। घोड़ा पिया। पकड़। पिया। घोड़ा पकड़, अबै छौ पानि लेने की। ठीक के बतहिया, अब तू यह जंगल में जिंदगी भर बैठल रह पानी के आस में, अहिना तू भटक भटक के जे है जंगले में मरि खपि जेबे, आ हम जाइ छियौ कोनो दोसर बियाह शादी कऽ कऽ आ खूब कनिया संगे ऐश मौज करब, आ तू एते पर भटकैत रह, एते तू भटकैत रह। चलियो। लकड़ी के काथी काथी के घोला, लकड़ी के काथी काथी के घोला, थोड़ा कखनी पानि लऽ कऽ अयतै? हमरा प्यास लागि गेल बहुते, हमर प्यास तऽ हालत खराब होया लौ दू कोते। दोस्त। बोल। छोट मोट हाथ कब तक मारत रहबी? कुछ बड़ा हाथ मार कि नाम होए, कुछ पैसा होए, हैं? ना चल ना, बैंक लूटे छी। है बता छै, बैंक नहीं लूट पे भी कहलियो कि अपना गांव घर के जे किराना स्टोर हो, चल ना ओकरे लूटे छी। अरे 50-60 हजार रुपया तो होबे करतै। हमरा नजर में बजनथिया के दुकान हो। हाँ। चलो ओकरे लूटे छी। चल ना। जा रे दोस्त। देखी रे। के रे? के छी? आँय? के छी? हम। की नाम? पॉपी। यो कहीं नाम है रे? छर काल्हि कोई बात, नाम से की लेना देना अपने सबके। यहाँ पर की करे छियै? हम। हाँ। हमर छौला गेले बोले कल पानी लबै ला, अखन तक लऽ कऽ नहि छौला? एलै। बता ई तऽ। हमरा तऽ के छौरा के? हमर छौला बोली कल हमरा ले बैठा देलकै कि ले पानी लबै ला, अखन तक नहि एलै। दोस्त। हाँ। अरे अपना गांव के नहीं बुझाइ छौ। हाँ, ई कतौ एहि इलाका में कतौ एकरा नहीं देखलियै हन। सबके चिन्है छै अपना गांव में, है ना? ठीके कहै छै। ऐ अरे धूप में कथी ला बैठल छी? जाउ ने छाया में बैठब। अहाँके घर वाला कतऽ गेल? कहलियौ तऽ पानि लेबऽ गेलै। ए बता, अहाँ तऽ कहलियै छौरा गेलै पानि लाबे। तऽ उएह ने हमर छौला अइ। बता बता। तऽ अहाँके घर नहीं है? घर जाउ ना। हमरा गोल नहि देखल है, हम गेल नहि लेती, गोल लेती देखल तऽ। रौ भाई दोस्त। हाँ। की कहलकै बुझलही? की? हमरा घर नहीं देखल है। हाँ। हाँ? रे ई तो साफ बता है, हमरा तो बुझाय है कि की? एकर घर वाला का छोड़ के भाग गेलै। ठीके कहै हाँ। छै। इएह मौका हो, मौका पे चौका मार। चल एकरा लऽ चल। सुनू, अहाँके पानि पीबाक यै? हाँ, हमरा भूखो लगल यऽ। खानो खायब। भूख लगल यऽ। तऽ चलू हमरा दुनू दुनू गोटा के संगे पानिओ देब आ खानो देब। खाना देबै? हाँ। अहाँ देबै? हाँ, भरि पेट के खाना खुआएब आ हाँ। भरि इच्छा पानि पियाएब। हमरा? हाँ। उम्हर कहाँ देखै छियै? हमर चोला नहि आयल। अरे छोड़ू ना। चलू ना, चलू। चलू हमरा संगे। कतऽ? चलू ना आगे। कतऽ? चलू ना आगे, चलू ना आगे छै। आगे एने? हाँ हाँ। हाँ। चलू। लकड़ी के काटी काटी के गोला गोले पे माला हथौला गोला जला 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 जला। दोस्त, काफी जंगल में आ चुके अपना सब। अब लो चलो। सुना, उधर कहाँ, एम्हर चल एम्हर। एमल दंगल एमल कतऽ देबी? एमल ने देबी, हम खाना खिएबी न तो होटल में। ओ बता कहीं के, सुनना अरे खाना ताना कोल्ड ड्रिंक तोल्ड ड्रिंक सब एम्हरे पिलेबो। नहीं, एमल गाछी हम नहीं जेबो एमहर। ए सुन, चल। हमरा सबके चिन्है छै कि नहि चिन्है छै? हैं? बोल दो हम- जेकरा हम सब हाथ एक बार पकड़ लै छियै ना, हमरा तऽ ओकरा नहि छोड़ै छियै। चल। दुखाय दो। तोरा की कोल्ड ड्रिंक, थम्स अप आ जे चाही ओ पी लेबो। चल। ना, हम नहीं जेबो तोला जला, हम नहीं जेबो, हम नहीं जेबो, हम नहीं जेबो, तू ही जेबला। छोड़ छोड़, कहाँ छोड़? हम चल। तोला जला नहीं जेबो, तू हम नहीं जेबो। चल। चल तू हमरा, हम नहीं जेबो। सर सर सर, रुकिए रुकिए, लड़की को ले जा रहा है सर, रुकिए रुकिए। चलो हम लोग देखते हैं। सर सर सर, चला दिए। हेलो। दौड़ दौड़िए सर, दौड़िए। देखिए किसी की ध्यान होगा वापस सर, देखिए सर। पुलिस पुलिस। जल्दी लगा जा। पुलिस तुम लोग गांव में आकर यह सब करते हो? Sir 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 sir, बाबा बाबा। हाँ, नहीं सर, अब नहीं गलती होगा सर। नहीं नहीं नहीं। छोड़ दीजिए सर, सर छोड़ दीजिए। चलो उठो। पुलिस का लगेगा ना डंडा, थाना में रहोगे ना तो पता चल जाएगा कि लड़के को कैसे छेड़ा जाता करके लड़की छेड़ता है, लड़की पकड़ता है। है। तुम लोग का अब क्या हाल होगा तो चलो। ए, कौन हो तुम? चल, हम अपन चाह के चाहते गाम चोबे चलिए। हमरा प्यास लगले लच्छा में, हम कहले अपन चाय के पानि पीबै, पानि लग गेलै नहीं एलै, हमरा ई सब कह के पानि पिया देबो। हैं? तुम लोग बोलावे चले, फ्रिज बोलावे चले। सर लगता है तुम्हारे साथ तो बहुत बुरा हुआ है। हाँ, चलो तुम मेरे साथ थाने चलो। हमरा जबरदस्ती हाथ में चल देना चले। चलो तुम मेरे साथ थाने चलो। तुम लोग हाँ चलिए चलिए। चलो थाने चलो मेरे साथ। चलिए आप सुन लेगा, चलिए। सर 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 किछु लऽ दऽ के छोड़ दिया ना। क्या बोला? 1500। घूस की बात कर रहा है? घूस देगा हमको? तुम घूस देगा? हाँ? चलो लेके चलो इसको थाने। इसको ऐसी सजा दिलवाएंगे दोनों को, लड़की छेड़ने जिंदगी भर याद रखेगा ये दोनों। हैं? चलो लड़की छेड़ता है। चलो तुम लोग का चक्की पीसोगे ना जेल में, सबको लड़की छेड़ना निकल रहा है। चलो लेके दोनों को। सर छोड़ दीजिए, गांव में बेइज्जती हो जाएगा सर। गांव में रहती लड़की छेड़ने के टाइम तुमको अभी तुम बेइज्जती की बात। कहियो नहीं कर लिए सर, कहियो नहीं कर लिए। चलो। नहि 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 नहि, ई नहि भऽ सकैए कन, ई नहि भऽ सकैए कन। है किया अचानक हम दिन देखार एते अधलाह सपना देखलहुँ हन? है, बुझि पड़े हमर बेटी कोनो बड़का मुसीबत में है कन, कोनो बड़का मुसीबत में है। नहीं नहीं नहीं, जब तक हम अपना बेटी के अपना आँख से नहीं देखब तब तक हमने हमरा चैन नहीं मिला, चैन नहीं मिला। जाइ छी, जाइ छी, हम अपना बेटी के देखने आबै छी। हमर बेटी कोन हालत में है नहीं है कन। एते बड़का सपना देखनाइ नहि, कोनो ने कोनो बात तऽ जरूर छै कन, कोनो ने कोनो बात जरूर छै। जाइ छी हम अपना बेटी के देखै लए, जाइ छी। हो मजा आएगा सोहागरात मनाएगा, हो मजा आएगा, हो सोहागरात मनाएगा। अरे बरसों के बाद ऐसा मौका मिला है, अरे मौका मिला है, अरे दाल भात के बाद आज चोखा मिला है, अरे दाल भात के बाद आज चोखा मिला है। ई की बाजि रहल छी अहाँ? हाँ रे, आइए जे दालि भात के बाद हमरा चोखा खा के भेटल हन, बुझली? नहीं तो दालि भात खाइत खाइत बुझियो हम नकिया गेलिए, बुझली? किया घर में आलू नहीं छलै से? आलू तऽ छलै लेकिन ओहिमे फुफुरी लागल छलै, ए सड़ल रहै, महकैत रहै, तें दुआरे, बुझली? आइ अहाँके आबिते बुझाया घर हमरा पूरा हरिया गेलै, बुझली? आब बुझाया हमर जिंदगी जे सुख से काटत। अच्छा, ऐसे पहले की दुख में रहिए? हाँ की कहै छी, अतेक दुखित हमर जिंदगी रहे, अतेक दुखित रहे जे मत पूछू। केना केना का दिन गुजारैत रही, केना केना का राति गुजारैत रही। से तऽ ठीके कहै छियै, एहिसँ पहिले ने हमरो बहुते दिक्कत रहै, लेकिन आब दुख नहि छै, आब एकदम से पक्का पर पक्का पिटा गेलै। ओह पक्का पिटाबे के बात नहीं कहै छी। तऽ रे ऐसे पहिले जे खुशहाल हमर जिंदगी नहीं रहे, अखन जे अहाँ से हम शादी केलहुँ हन तब पूरा खुशहाल बुझा रहले हन। अच्छा, ताहि दुआरे कहै छी कि आब जे वक्त के नहीं गमाबू, आ चलू घरे में, बुझली? पंखा तर में हा हा ही ही दुनू आदमी करबै। ठीक छै, चलू। चल। चल। मेहमान। हाँ की बात है, की बात है? मेहमान, अहीं दुल्हा वाला कपड़ा सब पहिर के कतऽ के तैयारी छी कन? आ ई के छथिन? आ हम दुनू आदमी जे है ये, की कहल के शादी के की होइ छै? शादी के की होइ छै? शादी के सालगिरह में जा रहलियै हन। सालगिरह में? हाँ, ई हमर भौजी भेलै ने। ई अहाँके भौजी? हाँ हाँ। आ हमर बेटी कहाँ है? हमरा बेटी से कनी मिला दिया। झूठ काहे बोलता है? क्या बोलता है? हम भौजी है। डार्लिंग काहे तमसा गया तुम? हैं नहीं बात समझती है तुम। एक नंबर के जो है गांव के जो है हकेबाज आदमी है, उसको टका के बुला रहे हैं ना। अच्छा। नहीं तो अपना दोनों आदमी के देखेगा तो उसको झांक पड़ जाएगा। मेहमान। हाँ हाँ। अरे हम की पूछे छी अहाँ से, हमर बेटी कहाँ है? अरे यहाँ के बेटी कहाँ गेले कहाँ नहीं गेले से हम की जाने गेलिए? आय अरे हमरा बेटी के कनी भेंट करवा दिया, आय हम बहुत बुरा सपना देखलू हन। जी आय वो बार बार नेमहान नेमहान कर रहा है, क्या बात है आखिर? अरे हमरे भैया के नहीं होते घर वाली, तकरे ना ये बाबूजी भेलै, ओकरे खोज रहलै हन। हटिए दाई। अहाँ अहाँ हट के रहू ना, की बतिया रहल छी? हटिए, हमको पूछने दीजिए। ओ ई आदमी छोड़िए ना। ठीक नहीं है। जाय कनी हमरा बेटी के देखबा दे, मुंह देखा दे हमरा बेटी के। हम चल जाब जल्दी, हमरा बेटी से मुंह देखा दे। अरे आपके बेटी को बीमारी हो गया एकाएक, बुझे कि नहीं? हाँ। वो बीमारी के चक्कर में बेचारी तो कब का नहीं उमर गई। हाँ ना, वो दुनिया से चली गई, तो अब हम लोग क्या करते? ई नहीं भऽ सकैया कन हमर बेटी हमरा छोड़ के तऽ नहिए जा सकैया। अब बिन बतेले अहाँ केना हमरा बेटी के मारि देलियै? आँय? अरे हम थोड़े मार अरे दिए। बीमारी चले कुछो चले तो हमरा बतैतू ना यो अहाँ। बुझिए, हम उसको लेके हॉस्पिटल में बैठे हुए थे, तो आपको कैसे खबर करते हम? आय? आ देखू हमरा कुछ शक बुझा रहल है कन, अहाँ दुनू गोरा के देखै छी तऽ हमरा शक बुझा रहल है। जल्दी बताओ हमर बेटी कहाँ है कन, जल्दी बताओ ना भाई। अरे अहाँ के कतेक बेर कहू? आय 20 बेर कहै छी कि अहाँ के बेटी मरि गेल मरि गेल, तऽ फेर किया बेर बेर पूछि रहल छी हमरा से? ए, रुको, अगर इनकी बेटी मर गई तो ये कौन है? एकरा तऽ हम जंगल में छोड़ के आयल रहिए, बुझलिए कि मरि खपि जेतै, लेकिन अखन जिंदे छै अखन तक। बेटी बाबू ई तऽ कहलकै हमरा शादी नहि भेल यऽ, तऽ फेर ई औरत के छियै? बेटी बाबू बेटी गे, तू कतऽ चलि गेल चला गे? कहाँ चलि गेल चला? तोरा चलते हम देखी केहन वेशभूषा बना के आबे जनैते चलू घर पर तऽ ये नहीं। आपकी ही बेटी है क्या? हाँ सर, यह हमारा भगली बेटी है कौन, यह भगली बेटी है कौन। सर ई बताओ हमर बेटी अहाँके कतऽ मिलल सर? ये तो ऊपर वाले की मेहरबानी समझो कि हम सही टाइम पे पहुंच गए, नहीं तो ये लड़की ऐसे गुंडों के चंगुल में फंस गई थी कि इसका बच पाना मुश्किल था। लेकिन मुझे एक बात समझ में नहीं आ रही है, क्या तुम लोग को जब पता था कि ये लड़की मेंटल है तो तुमने इसको जंगल में छोड़ा क्यों? इएह बात तऽ कहै छी दरोगा बाबू, इएह बात तऽ कहि रहल छी। सब अकरा चक्कर में भेलै दरोगा बाबू, सब अकरा चक्कर में। ई फ्रॉड, एक नंबर के फ्रॉड है का। ई हमरा बेटी के लऽ गेल, जंगल में छोड़ देलक आ ई तार के दूसरा विवाह कऽ लेलक। आय दरोगा बाबू, एक तो हम गरीब आदमी कते ठाट बाट से अपना बेटी के विवाह केलू, चालू हमरा बेटी के घर बसाय आ से फरड है ई दूसरा विवाह कऽ लेलक, हमरा बेटी के जाके जंगल में छोड़ देलक। नहीं बाबूजी, ई विवाह नहीं, एक धोखा छै, धोखा। ई कमीना हमरा साथे धोखेबाजी केलक। शादी से पहले ही हमरा कहलक जे हमरा जिंदगी में क्यों नहीं है, जहाँ तक हम कुमारे छी, अभी हमरा शादियो नहीं भेल ये। लेकिन ना, कोई बात नहीं, सही समय पर बाबू हमरा आँखि पर से पर्दा हटि गेल। बहिन, एहिके अधिकारी अहाँ छी, ओ अहाँके पति छी और अहाँके रहत। हमरा नहीं चाही, अहाँ हुनकर पत्नी बनकर रहबै। कमीना, कते के जिंदगी बर्बाद करबी तू? एक तो ओहि बेचारी के तू जिंदगी तबाह केली, दोसर हमरा उठा के लेली, आ कहीं ना कहीं हमरा में से कमियां निकलतो रहा तो फिर तेसर उठा के लेती रह। शर्म होय के चाही तोरा। की बाजि रहल छी अहाँ? हाँ, हम सही बाजि रहल छी। जे समय में तू शादी केली ते समय में नहीं देखली उ लड़की कोन हालात के छै, और ओकरा मांग में सिंदूर भर देली, आइ ओकरा जंगल में छोड़ देली, काल्हि हमरा स्टेशन पर छोड़ेबी। तोहर अगर यह किरदार रहतो तो न जाने कितने बेटी के जिंदगी तबाह हो जेते। बस बहन रुको, ये बहुत शादी कर लिया, बहुत को धोखा दे दिया, अब इसका सिर्फ सुहागरात बचा है जो जेल में होगा इसके सुहागरात। चलो। दरोगा जी, दरोगा जी हमरा छोड़ दिया, दरोगा जी हमरा छोड़ दिया। दरोगा जी हमल छा के छोड़ दियो, हमरा जंगल में नहीं छोड़लकै। हमरा चले प्यास लगल ना तो हमरा पानी ले लगे आयल चले, हमरा जे बहुते प्यार कल, हमरा बदमा नहीं, हमरा नहीं माले, नहीं माले हमरा। देख लो, तुमने उसके साथ धोखा किया, फिर भी आज तुमसे कितना प्यार कर रही है। तुम्हें तो शर्म आना चाहिए, तुमको इतनी अच्छी पत्नी मिली, उसके साथ तुम धोखा कर रहे हो। सही में हम बहुत बड़ा अपराधी छी अहाँके, बहुत बड़ा अपराधी। हम जे गलती हमरा से भेलै ओकरा अहाँ क्षमा कऽ दिअ, क्षमा कऽ दिअ। आ अहाँके माथा पर हाथ दऽ कऽ कसम खाइ छी कि एहन गलती आब हम दोबारा नहि करब। आ एकटा अच्छा हम पति अहाँके बनि कऽ देखायब, अच्छा पति, अच्छा पति बनि कऽ देखायब। बहुए बा, चल चा बहुए बा। अमर देख लेलिए दरोगा बाबू। आय अरे देर से समझ ले, लेकिन हमर दमाद समझ गेले। आय आहो सब समझ जाओ। अरे देख लेलिए ना अखन हमर दमाद केहन बड़का गलती करे छलै। आय करे छलै कि नहि? अरे जिनका अहाँ एक बार मांग छुई दियो ओकरा जिंदगी भरि साथ निभाओ, चाहे उ जेहन रहे, आयो बौक रहे, बता रहे, केहनो रहे, ओकरा जिंदगी भरि साथ निभैयो। आयो प्यार से समझेबै तऽ सब बात समझतै। आ ओना कऽ के अहाँ जे बीच राह पर छोड़ि देबै तऽ ओकरा की हेतै? आँय चिले कौआ ने नोच के खेतै यौ। ताहि दुआरे जेहन गलती हमर दमाद केलक हन ओहन गलती अपने से कखनो नहि करब, कखनो नहि करब।